भए गेल। तऽ भेलै ने, तऽ आब की हेतै? आब कह खदी हैया ई रहे। आँखि देखिए या नहि देखिए, भए गेल। एना के पिन्है छै आ कि कहुना के धए दै छै? सोहा नहि करै छै शायद बियाह मे। तऽ नहि करै छै तऽ हमरो ओते था नहि छै बाबू। कनि। हँ हँ हँ, पिना ने तऽ हमरा की। रह ना, रह ना, बराबरी पहिरबा दो ना। हाँ साली, तू ने बजा। तऽ बियाह तऽ हमरो आरके छै। चैनल के सब्सक्राइब कए दियौ, प्रत्येक वीडियो के कमती में लाइक कए देबै। हाँ, कमेंट करब की? लिअ। एहि साइड, एहि साइड, एहि साइड, एहि साइड, एहि ले साइड। आ साइड जा, मेजबान, साइड जा। एतऽ। हँ, एहि साइड भए कऽ बैठो। हाँ। कहूँ बैठ। ले, बैठ बैठ देगा, बैठ दा, बैठ। तू कथी लए बैठबी? ई बैठतै ने। तोरा नहीं बैठो मेजबान, तोरा नहीं कल दबे। देबो बाबू। रुका ना, पहले बुढ़वा से पूछ ना ले तब। दही ने, दही ने, दही ने। पाछू से देबो कि आगू से? आगू जाना है सर। आगू से मेजबान, मेजबान नहीं कर दे, रुका मटुक सर आता। ले, आगू से दे बढ़िया से। हाँ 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 हाँ, भी देख ले मेजबान। हाँ। हाँ हाँ हाँ। भए गेल, भए गेल मेजबान। ले ले, और देबै का? नहि, 5 बेर भए गेलै तऽ नहि तऽ आब कते? भगा। भए गेल, भए गेल। बगार से पूरा दए बुढ़वा देबै। एके बेर में भए गेलै? हँ, भेलै ने तऽ आब ए, भए गेल। एके बेर में भए गेलै, 5 बेर में सब दियौ। भाई छओ भरि दस के बाल लागि जेतै। भेलै तऽ सब दिना लगै छै। लाबा दे। भए गेल, भए गेल। अथी जनरेटर। हाँ हाँ बाबू। आब जे छै से चलो होटले में नाश्ता तास्ता कए लिअ, पैसा हमही देबै, टेंशन नहि ले। नहीं, वो हमहूँ इंतजाम करना छै बाबू, खान पियन। गोर नहि लगी एठिना। गोड़ लगऽ पर। हाँ, हाँ, से काम कर न जो गोड़ लग। देवी देवता के गोड़ लगू ने। गोड़ लग। पर लग ना रे, तू लग। हाँ, 3 दा लगला दिया, 3 दा लगला। 3 पे। हाँ, भए गेलै, भए गेलै। अरे घुरतै ने 3 बेर? 3टा कथी लए गोड़? हाँ, मैं है अपने अपने 3 दा घोड़े करी। बात के तरह के के ने बुझि रहल। भेलो बाबू। हाँ। चले ने, चल। चले। हाँ, खुश रह। खूब खुश रह, एकदम खुश रह। भैया। सुहाग हाँ। रह एकदम दंदा। अल्लाह जुग जुग जिया, भगवान नाम से 10 बरस काट के दिया, लंबा अमेर कर दिया, जुग जुग जिया, जा जुग जुग जिया। जुग के आशीर्वाद दै छै। आरो अकल के हमरा में से 10 बरस काटि के ककरा दिह? ए, से अपना उमेर में मेजबान 10 बरस दे लिया, लंबा उमेर कर देते भगवान, जुग जुग जिया। ई तब सब चीज घर में राख। ए, बाहर में राखी। अथी रह देन बाबू, गोसाई घर में, गोसाई घर में खुले छै ई सब। तू नहि बुझबा हो जनरेटर। से तऽ हम नहि बुझना छै बाबू, बियाह शादी। ओतै खोलि लेबै, नहि कोनो बात। कथी कथी? कहि। नहि कन्या, नहि बुझलह? कथी बाबू? आ हमरा गुमार गाम लगै छै। समाज में ककरो ने कहलियै, आइ बाबू। छोड़ो के गर्मी लगै छै। हमरा ई सब ई सब पिन्है वाला लोक गेलै। नहि छै ई। पाग हटा लियौ ने और रह दियौ ने। बाबू, गुमार वएह हमरा दुआरे तऽ- हे अथी के मना नहीं, मट्टू घटा दे बाबू और सब चीज रह दियो। वएह वएह कहलियै। और रह दियो मेजबान, और रह दियो। हाँ। लए गे, ई पकड़ तऽ गे। लोग के बुझते ना। काटै छै, काटै छै ई सब, हँ, काटै छै। आ ई जे छै ने, लोक के कहना नहि ने छै। गाम समाज में कहते कि जे भोज तोज या ना तऽ देबै जते भोज। भोज छै ने। भोजे खातिर बाबू ओते टेंशन अहाँके? ई खोल। ए, गर्मियो तऽ लगै छै गरम ने। से मरे मरे है, छै। देखियौ ने, ससरल जाइ छै, देखियौ, आधा चलि गेल। खोसि ने लिअ मेजबान। बाप रे, हम चिन्हना नहि ने कहियो छै। नहि पिन्हना छै, फुल पैंट शर्ट पिन्ह लेतै आ तब हाँ। लगा लेतै सब किछो। कोन गीत लगा छै? गिठ वएह साधारणीय दाल छै। ले दैया के करऽ दी, करऽ दी, करऽ दी, ओकरा नहि नीक लागै छै तऽ चलो बाबू, लोग खोल दे चुकु मार। लोग कथी कहतै से कहू तऽ। अरे सुन तऽ। हाँ भैया। गे, एहिसँ पहिले बुझना कि कोनो भौजी तौजी छलै लड़काके, कोनो और बात विचार छलै कि? ए, एकटा बेटा। अहाँ जाने कहै छी, अहाँ जाने कहै छी। हम दैया के समझा रहल छियै, जाय ओतऽ लड़ाई झगड़ा नहि करियौ, सौ सौ से बढ़िआँ से रहियौ। हँ, से सब। दाइ गे, लोक के देखै छी बियाह शादी होइ छै तऽ गोसाई घर में जाके पग गर्मी लागैत तऽ भैया, तू नहि बुझै छौ। छोड़ हे, छोड़, तू ओते नहि सोच न। बाबू। हँ। हमरा लड़का में कुछ डॉट तॉट बुझाइ। नहीं नहीं नहीं, कोनो ए। खोल के देखा दे। खोल खोल के देखा दे, रहू ना कहिए डॉट करे छै। कोन बेमारी? खोल के देखा दे। बड़ी नीक। खोल के देखा दे। छोड़ दे। ए तेरी में कोई कोरती शंका नहीं करू। एहन सूरत। पेंट कतरे खोल ले मैदान, पेंट पहिर ले। पिन्ना छियै। जीन्स पिन लै छै। कतऽ पहिरत? आ ओहि बैग में लाभ न आ छै। एना केना जेतै दैया हमर संग में कहू तऽ, एहन रंग रूप में सजल ए, तऽ बदल कतऽ लागै। गाम बच एहिठिना के देखै छै? पिन लेबै। अरे छोड़ न भैया, पीन ले। ए, गप सप भेल छै। अंदर पेंट पहिरने में हो जनरेटर। यहाँ गमछा लपटा लिअ न, गमछा तो लिअ। ओतै पी ले। देखै छी कम छोड़ले धनसन भए गेलै। ओतै मेजबान, पी लेबै, कम छोड़ ओतै तऽ पी लए ला न हो। हँ, मोटगर छै तोलिया। पीन लिअ तो लिअ। ए बाप रे, कते सुकुमार छ न। अथी जनरेटर। हाँ बाबू। नहि बुझल। खोलतै फेरो कथी ल? एगो सर गरम जीन्स लगै पिन छै, जींस लेतै। पिन्हबै। ए बाप। बाबू। बैग में राख बैग। जाओ जाओ, हमरा पिटिए पिया। हँ, जाउ अहाँ सब, हम सामान तामान नेना आबै छी कनि। हाँ बाबू। हँ। कथी कहलियै अहाँ? जाओ न दैया, गेल ओना, जाओ न। गेलै तऽ विदाइ करऽ पड़तै ने सका। कहलिए और ओ ने एकरा आगू जे गाम समाज में भोज भोज भतेर के लेल एहि दुआरे कहलिए जे कथी ले लोग बुझतै। सही बात छै। आ जे हमरा सोचे गाँव के 6 मन चाउर खाइ छै हमर गाँव, से तऽ छह ए गाँव महिलो खाइ छै, महिला नहि खायत। महिला पुरुष दुनू खाइ छै। ना से धगरे छै गाँव तोहर धगरे। महिलो या पुरुष हो दुनू खाइ छै। नहि तऽ ठीके सोचल रह बाबू। ले ना तू ही तब ठीके बात सोचल। ले चलो जब हमरे गाम जब अपना गाम। ना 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 जब चला जाओ तऽ भेंट करबे ना। कथी ले बाबू खड़ा भेल छी आप? चल ना जल्दी चल ना, हम दोसरो गाड़ी पकड़ के आब कन्या के बैठू ना यार, बैठू ना। कोनो में तू दुनू गोरा बैठ। कथी ले यहाँ के हर हर हे सबके बहिन के बियाह होइ छै, अपना से ज्यादा मानबै, कहियो दुख तकलीफ नहि देबै। गोर लागै छै हम छोट। देखी तऽ हमरा कथी ले गोर लगै छै, यहाँ जेठ छी हमरा। हमरा बेइज्जत करै छै। अब हमरा कथी रहल, कुछ नहि रहल। यहाँ के जे कर्तव्य रहे मेजबान बहिन ला के हम जिंदगी बिताबै। यहाँ के जे कर्तव्य रहे यहाँ के लिए हर भए करै छै, लेकिन जहाँ जते के लिए दोसर से समाज में ककरो भए नहि करै छै। अपना लेबर मजदूर में खटि के 12 क्लास पढ़ा के कलेक्टर बने के सपना देखै छै। यहाँ के बड़ रहे। तू नहीं कान दे है, तू चुप। मेजबान कतऽ रहबै, एते ना दाइ लए के सहारा से जिंदगी बिताबै छै। मेजबान हे एते दिना हम मेजबान एते दिना जे कुछ करैत रहियै जिंदगी में, मेजबान हे हमरो जिंदगी दिस ताकत भेलै भैया। हे नहि ने कानू, एकटा के तऽ भिजेलियै। तू नहि बाबू हमरा तऽ कलेजा चराक चराक। नहि कानू नहि कानू, किछु नहि कान। मेजबान हे गोर लागे कहै छियौ, हम असगर आब कतऽ भए के रहब, कतौ भए के नहि रहब। मेजबान एते दिना दैया रहे तऽ की विचार यऽ ओतै जाय के? हम मेजबान असगर की करबै, हमरो साथ में लए चल। ओतऽ की करबै मेजबान? हे नहि कुछ करऽ पड़त अहाँके, हमरा जे करऽ पड़तै, कुट्टी काटऽ पड़े, गाय चरबऽ पड़े, जे करऽ पड़तै मेजबान हम की बाबू। हाँ लोग दान दहेज में की कहै छै जे माल बकरी भैंस दै, आ ई बुझलै ने जे एकटा नौकरे दहेज में गेलै। जैतुक में भेलै नहि कोनो बात, ठीके छै नहि कोनो बैठू। एते दिन खेलकै ने उ, तऽ उ तऽ बेना छोड़ू ने, छोड़ू बात वाला नहि बरे। नहि कान, तू नहि कान दाइ गे भैया। हां दाइ गे की कहै छै, तू आबिहे ने एक दू दिन में। दाइ जा दियौ ने, जा दियौ, जा दियौ ने बेचारा जेतै ने कन्या, जा दे के भनसो भात क्या करतै। मेजबान हां बाबू हे चलो चलो। ए जा दियौ ने, रहतै तऽ की हेतै बाबू? तोरो के टेम्पू पे चलिए, खर्चा के कमी छै, घटै छै हमरा। यौ यौ बैठू, चल अपनो के टेम्पू पकड़ लेबै। हे दाइ नहि कान भेलै, बैठू ना। ए छोड़ दे ना, तू कथी कान देतै? हमर जनरेटर 3 गोला टेम्पूए चला दी, तोरो 2 गोला हेतै भैया। हे चलो ना, आबा ना जनरेटर। हां बाबा का अच्छा तऽ जा सोने चल टेम्पूए से चलू बाबू अपना दाइ के नहि तुरंत लेना देना। हां घरे घर चल ये जियो, के बे? कतौ नहि रोकै के छै, कोई जाबो लोग बुझते दाइ नहि कान, नहि कान, नहि कान, कानै छै हो। ओकरा से बेसी तऽ तू ही कानै छै बाबू। खूब बढ़िया से खिया पिया दिए होटल में। चलो ना, की खबर दही छोड़ा कते लोर पछे छै, शर्ट भीज जेतै ओकर। तोलिया भिजलियै, गमछा भिजलियै, शर्टो के भिजबै छियै। चलो ना, तो तऽ वही ना रहबो। ओने के फेको ना, नेटो पोटो यही लगा के पोछै छियै बाबू। सम्हार एकरा, सम्हार। चलो ना, रोड पर नीक से दिया दाइ के नहि कान। जा चलो अपनो के चलू बाबू कोनो टेम्पू। अखनिए एलियै हम, बड़ी कला एलियै यऽ। आशा पैरा ताकै छियै जे आब एतै तब एतै, अखन कतौ ने थाह देखै छियै। आ की भेलै रस्ता पैरामे नहि भेलै, हम तऽ आगू बढ़ि कऽ चलि एलियै। हैं कतौ नहि देखै छियै, तैयो जाइ छियै मैया आरके भले भले एक दूटाके लाबि कऽ अङ्गनामे बैठा देबै, असगरे हम रहब, उड़ी बिड़ी लागि जाइए हमरा अङ्गनामे। तखनीसँ ताकै छियै नहि एलैए, ताबे एक दूटा मैया आरके काकी आरके दीदी आरके आनि आनि कऽ बोला कऽ बैठबै छियै अङ्गनामे। की करबै, आबै दै छै गाड़ी जेना बजै छै। हम तऽ पहिले एलियै, कहै छियै आब एतै तब एतै, तखनसँ दमसँ ताकैत ताकैत आँखि अन्हर भए गेलैए। आ ककरो नहि देखै छियै, नहि कनिआँके देखै छियै, नहि बौआके देखै छियै, नहि बुढ़वाके देखै छियै। आ सब किछु ओरिया कऽ राखने छियै घरमे। जाइ छियै मैया आरके कहबै चलू हमरा अङ्गना एक रत्ती गौ, चल तऽ मैया हमरा अङ्गना कनि चल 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 बैठिया, काम छै एकटा, बैठिया अङ्गनामे नहि नीक लगैए असगरे। चल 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 चलै चल, आबै छै आबै छै, चल जाइ कनिआँ से कहै छियै सोर पारि पारि लाउ पैसे कऽ बैठे जो, बैठ बैठ एहिना। है कथी लए बोलल हँ, कोन काम छियै? गौ मैया, गौ दीदी काकी बोलेलियो काम छै तब ने, आन दिना कहाँ बोलबै छलियै? आन दिन नहि बोलबै छलियै, बोलल हँ कोन काम आइ काम छै देखैत रहलियै, अपने देखबी अपने देखबी, हम कहबो कि अपने देखबी भरि ने। एक दिन से बैठल छियै, कखनी से हमरा जाइ छियै। हँ रह रह बैठो काकी। चलो ने बाबू। चलो। चलो ने। मेजबान के गेल हेतै मोटरसाइकिल से कखनी कहाँ अपनो के उ पछुआ तऽ गेले हेतै अपनो के तऽ टेम्पुए के तेल तेल तेल। हाँ। खाली तू जा तऽ उ दलान में ई अपने दलान छै बुझलऽ। अच्छा। दलान में बैठ। तऽ हम दलाने में बाबू बैठे छी। हाँ, पानि तानि पठाय छै, भूख हेतै, लगल हेतै ने खेल खिया नहि से हम देलियै कहि देबै चौके बाबू पर। कहि देबै, भूख लागतै तऽ कहि हाँ देबै। तऽ हम अंगना में कने जा, दूध जा। मिला के आबै छियै, देखै छियै एल छै कि नहि एल छै। बैठ तू आराम से। भीड़ भड़ाका पूरा ए कथी के भीड़ छै? दोनो अपन अपन घर काम से कोनो मतलबे न राखै छै। अरे तो ए आँय? कथी रहते लोग के बोला के रखने छै एहिमे? आँय? की छियै एकटा भंडारा भंडारा छियै? कहलियै आनलियै 100 रुपये। कथी लए लाबली 100 रुपए के? कथी लए लाबली 100 रुपए के? कहलियै अथी करबै ने। तू तऽ मंगनी में झोल करै छी, हमरो आरके आबै में टाइम लागि गेलै। तोहरा जे चोरी दऽ कऽ पहिने पटा दियौ इएह सब करे खातिर। अखनी एलियै सब किछु ओरिया के राख। हँ, चुपचाप रह तू। मैया हे गे, कथी लए तोरा के काम नहि भेटै छौ? ओते मौसरी बादाम उखाड़ल छै तोरा के कथी छै हमरा अंगना में गे? एगो जो। हँ, तोरी के नहि जो। चल। तोरा के तऽ बाते नहि बुझै छी। जा जा, ई के जो पागल भए गेलै ई। एकरा राँची लए जा पड़तै बुझा पड़ै छै, एकरा भंठी करै लए जा पड़तै। हमरा हमरा देखी तऽ बजै छै कते। बजै छै कि तोरा तऽ एते हल्ला पार के गदक भरि के जरूरिए ने रहौ। कथी होइ छै हैं? नाच होइ छै नाच। हमर एलियै अपने मने बोला के लावलकै तब एलियौ की। बोला के लावलको? हाँ। ई तऽ पागल भए गेल छै, तोरा आरके बोला के लावलको। तऽ से तोरा कही। तो ठीके कहली, ओकरे ने कहै छियै हाँ, से तू जे कथी ले बोला के लावली, कथी छै अगना। मानि ले कोनो भोज भंडारा पूजा पाठ एना ओना रहै छियै तब ने। लाबै छै। अरे चल दीदी चल, हमरा अंगना हमरा अंगना कथी छौ छौ कोनो फंक्शन? से कही। हे जे कहलियौ ने, हमरा तरफ से गलती भेलो बुझली भैया, तोरा के जाय दे। जो मैया गो। हाँ, गलती भेलो जो। आ बोलो से बोले पागल संगे पागल नहि होइ छौ तोर के। किछो भेल नहि भेल आ बोला के ले आनला। देबो एकटा ओना अथियो देबो। जो। ए ने सुन तऽ, तोरा काम भेटै छौ? कहलियै आनलियै। ओकरो आरके बोला के लाबली, उ सब हमर दियादे सब छै, बुझने छी ने तू? बुझनो छियै मन। आ दियादे छै, मन तऽ तोहर हलचल छौ जे पुतोह आबै छै आ एकटा पुतोह जे आओर ओना छोड़ि देने छी आ ओहीमे से कोइ जे आइ काल्हि फोनके दुनिया छै। बिसरि गेलियै उ बात। बिसरि गेलही तू? तोरा तऽ जी घींच लेबौ जाहि दिन ने ताहि दिन। जी नहि घींच लेलियौ तोही छी काल, से बात तू बुझि लही। हमरे बुझि गेलै। खिसियाइ छै देखी। अते हटासुर बटासुर करे कोनो जरूरी रहै? कहना नहि हैं? कि ककरो ने कहलियै जे हमरा पुतोहु एतै, ककरो ने कहलियै दीदी चल हमरा अंगना, मैया चल हमरा। ठीक छै, अखनी भाग तऽ येल नहि छै, हेबे गाड़ी बजै छै ओने, चलि नहि आबै, चलि नहि आबै। चलि गेलै ने, चलि गेलै सब। सब कुछ चलि गेलो ने? चलि गेलै, कोइ पता। कानो कान खबर एतै तऽ बुझबे करतै ई कनिया के छियै। ई उ तऽ रहै दोसर कनिया, ई कनिया के अंगनामे के लड़ै छै? तकर बाद देखल जेतै ने की करबै नहि करबै से। आ पहिने से हल्ला करै छै, अखनिये यदि 10 लाख खबर हेतै तुरंत के तुरंत पहुँच जेतै। की करतै खेल? रोज अपन काम कर, ककरो कानो कान खबर नहीं होना चाहिए। बजै छै दुआरि पर गाड़ी, देखी तऽ। जी। नमस्कार। नमस्कार। जाहिठिना से ई एपिसोड बंद रहए ओहिठिना से फेर चालू भए गेल छै, ताहि दुआरे अपने सब शुरूसँ लए कऽ अन्त तक देखबै, तकर बाद सबके दिमागमे चलि आयत एहि एपिसोडके की कहानी छै, की मतलब छै, पूरा समझमे एतै। ओ नया नया एपिसोड हमसब बनेने छियै, खूब बढ़िआँ तरहसँ देखबै आओर प्रत्येक वीडियोके कमतीमे लाइक कए देबै। हाँ, आ फुलचोबी के प्यार में धोखा कभी भी देखै ले नहीं छोड़ब, हम कह देली। चल लाइक हमर बनै छै, दाबि दियौ। आ एगो शेयर बनै छै हमरा तरफ से, फुलचोबी के तरफ से। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।